की भेलो तोरा? खत्म अहाँ एना किले बाजै छी? हम हेबे ना कर। जेना कि लागै छै कि जे हम अहाँके घरेवाली नहि छी। के कहलकै तू हमर घरवाली छी? हम कहियो कहलियौ ने तोरा घरवाली? या हम तऽ कहियो तोरा मानलियौ ने अपन घरवाली? हमर घरवाली तू नहि, हमर घरवाली हमर घर में है, बुझली? तऽ हम के छी अहाँके दुश्मन? हमरो तऽ बियाहे कऽ कऽ अहाँ अनने छियै। बियाह कऽ के तोहर बाप ना पैसा पे खरीदने छौ हमरा, पैसा पे। तोरा हम न तू हमरा कहियो पसंद छेले आ न कहियो रहबे, ठीक? देखियौ हम अहाँके पैर पकड़ै छी, हम मानली अहाँके हम पसंद नहि छी। हम तोरा पैर पकड़ै छियौ, तू हमरा आइ से नहीं कुछो कहिए, ठीक? तोरा जे मन करे के हो कर, तोहर घरवाला हम नहीं छियौ। एना नहीं बाजू, कम से कम रुपैया में 12 आना ओकरे दिसे 4 आना तऽ कम से कम अहाँ यार दुल्हर अपन दिअ हमरा। हम के जो ना माय बाप से मांग ना, हम हमरा से क्या मांगे छी? 4 आना या 5 आना? माय बाप एते धनिक हो जो माय बाप से मांगल। केकरो my बाप ने बेटी के ठिका नहीं उठेलके, चाहे ओकर पति जेहन कोई जेहन भी रहे, बस पति के सहारे जिए छी। हम अहाँके पैर पकड़े छी, बस थोड़ा सा अपन प्यार दे दिअ हमरा। हम तोरा पैर पकड़े छियौ, तू हमरा नजर से दूर भ जो। हम तोरा से न प्यार करै छियौ न तू हमर घरवाली छै। हमर घरवाली जे है वएह रहतै। तोरा की बुझलो? एते कारी उड़ी के हम अपन घरवाली बनेबै? तो हमरा तऽ एक फुटली आँखि नहि सोहाय छै। ओ जे हमर माय बाप के गलती हौ जे दहेज लऽ के तोरा बियाह हमरा से बियाह करा देलकौ, बुझली? आइ से अपन 4 लक्षण सुधार ले, नहीं तो बहुत खराब हो जेतौ। हमर घरवाली हमर घर में छै। कतऽ गेलियै? हम की कहै छियै? जब निकलू हम कोनो काम से बढ़िया काम करेला तो बीच में टोक दे है, सब काम हमर खराब हो जाए है। एकरा टोकलो बिना तो रहल ना जाए तो की करता है? ये कुलक्षणी आदमी तो करते की? हमर घरवाली है, घरवाली हमर ई तू नहीं छे हमर घरवाली। भले तोरा से बियाह करवेलको हमर माय बाप पाई पे करवेलको, बुझली? लेकिन अहाँ हमरा सबके ठीक नहीं कर रहल छियै। बहुत जुबान तो तोहर माय बाप हमरा साथे ठीक केलको जे एते करिया उड़िया के हमरा एते सुंदर लड़का से बियाह करवेलको हन। कम से कम अहाँ सिंदूर देबै बाप कहतियै रहन जे हमरा ई लड़की नहीं पसंद है, कितने हमर जिंदगी खराब केलियै। कान कान तरफ हम घर में मर रहल छी, लेकिन अहाँके केनियो रहम नहीं आबि रहल हमरा ऊपर। सिंदूर तोरे देने छियै ना, सिंदूर एकरो देने छियै, एकरा किया मानै छियै? कियाकि ई हमरा पसंद के लायक है, तू हमरा पसंद लायक नहीं छे, ताहि दुआरे तोरा हम नहीं मानै छियौ, बुझली? अगर हर पति यहाँ जगता अगर पसंद करे लगते, कोई हम बाजार के सौदा नहीं छियै, हम इंसान छियै। हर पति पत्नी के रिश्ता एक अटूट रिश्ता होइ छै। आइ हमरा अहाँ मांग में सिंदूर भर के और अपना बना के हमरा जिंदगी के साथ खेल रहल छी। अच्छा नहीं बहुत बोल रहल छी, कह रहल छी चुपचाप रहले, लोग के नहीं जनाबे के छै, बुझली कि नहीं बुझली? तू कान कान के की बुझै छी अपना के? की की चाहै छी तू कान कान के हम कहू? हां हम किछ नहीं। ई गांव में 10 लोग के सुनै भी तू कान कान के? हम केकरो नहीं सुने, बस दूर तू हर चरण में हमरा जगह दे दिया। हमरा चरण में हमर कन्या रहते, तू नहीं, बुझली? सुनो ना, ये नहीं तो नौटंकी करते कर रोज रोज के इहा लेला। अहाँ जाओ जतऽ जाइ छलै ततऽ काम खराब करे वाला रहै छै हमेशा लगल ई से। ठीक छै, हम जाइ छी। ठीक है जाओ, रात में बाय। ठीक छै बाय। तोरा जब हम कहै छियौ कि हमर घर वाला के सामने किछु नहीं बाजल तऽ समझ में नहीं आबै छै तोरा? हां चोय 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 चपर चपर लोल तोहर चलते रहै छै 24 घंटा। घर वाला तोहरा आइ भेलो, लेकिन तू याद रख जे तोरा से पहले हमर घर वाला उ छी। तो घर वाला छौ तो घर वाला फर्ज निभेलको कहियो जिंदगी में? बता ना। भले निभावे या नहीं निभावे, भले हम पति के प्यार पाइए और नहीं पाइए, लेकिन पति के याद में पति के छाया देख कर हम जिंदगी अपन यापन करबे, लेकिन यही घर में जीवे और यही घर में मरबे। भले तोरा पति के प्यार मिले छो, देख ले छो हम तोरा ना केना तू घर में रह जाय छी, हमरा रहती कभी नहीं तोर सपना पूरा होतो, बुझली कि नहीं बुझली? एक न एक दिन जरूर अगर हमरा पति के दिमाग खुलते ना तो जरूर अपने तो वो दिन कहियो आवे वाला नहीं। जब तक हम रहबे नहीं घर में जिंदा तब तक नहीं तोरा कहियो जिंदगी में मान सकै छो, बुझली कि नहीं? आ जते काम काज पड़ल ने सबटा काम करी, तोर बाप आबि के नहीं करतो घर के काम। हम कोनो तोहर नौकरानी नहीं छी। अच्छा हम नौकरानी नहीं छी, समझ गेली? काम कर दो तोहर बाप, तू केना नहीं हम काम करबी? हम क्या करबो काम? अच्छा तो क्या कर दे काम? हम कर देबो घर के काम। देखी केना रे तू काम करै छी। हम नहीं करबो काम। काम नहीं करबी तू घर के? केना नहीं करबी, केना नहीं करबी, केना नहीं करबी, हां काम नहीं करबी घर के काम तोर बाप आबि के करतो, दादा आबि के करतो, बुझली कि नहीं? सारा काम करिया, नहीं करली ना तकर बाद बुझो तो की करबो, की करबी, की करबो, की करबी, की करबो, की करबो, पीठी के तोड़ देबो, पीठी के तोड़ देबो। हां बाजी के झगड़ा करै छी अहाँ सब ये? अहाँ कथी कर लेलियै ने त? है हम जाइ छलियै उधर से तब देखलियै कि झगड़ा करै छी। झगड़ा भेलै करबै, पैर में मोच आबि गेलै, गिर गेलै, उठाबै लगे छै त हमरे से झगड़ा करे। है हम अहाँ के देखलियै एकरा माय त हम गेलै मारे पूछला, लेकिन नीक नहीं की बात भौजी ये? तोरा नहीं नीक होतो, जिंदगी मार लगली ना तू हमर जिंदगी मार लगल छै, रोज हमर घर वाला के फुसलाबैत रहै छै। है तोर घर वाला के दुनू के है ना, ओकर त से ओकरा कहीं माने है जो ओकर घर वाला है नहीं माने त ऐसा कि एकरा से बियाह करने एकरा से सिंदूर देने की समझ लिया। अहाँ नहीं त पंचायती करे ला, अपना से मतलब रखो, बुझलो कि नहीं? पंचायती जे सच्चाई छै ना वो पूरा दुनिया के लोग कहते, समझ त नहीं त दुनिया के लोग कहते, दुनिया के लोग कहते। और ई चीज को भूले छी कभी भी ना, ओकर धर्म पत्नी हम ही हबे और आधा के मालिक हम ही छी, ओकर सब नाम नहीं माने। हां अहाँ दोनों शादी क के भागा के ले से दुआरे ओकरा अथी लागे है ना, एकरा से शादी करू के समझ लिया। अच्छा हमरा से शादी क के ले ले, ओकरा मांग में सिंदूर भरने त हमरा मांग में कथी भरने है? कोई नहीं गाल देखे छल, एकरा पूरा गांव समाज के लोग देखला के देखल के त हमरा से मतलब नहीं। अहाँ ज्यादा कर पक्ष नहीं लड़ू, नहीं त दुनू के मिला के हम कहि देब जा के गप, बुझलिए कि नहीं? दुनू के मिला के कथी कहबै? हमरा कम ने बुझियो, कहि देबै जे फसल है दुनू एक दूसरे से, घर वाला भाव नहीं दे त छोरा मनसा के चक्कर में फसल है। तो आर के सब दिन ये बाहर घर वाला नहीं भाव दे त रहते रहिए फसल छोरा मनसा के संगे। कहि देलियो हो ना, अगर हमरा साथ उल्टा सीधा करू त हम भूल जेबो कि तू हमरा की भूल जेबी? ज्यादा बजबी त तोरा हम करे जा पर लाद द के मार दो, बुझली कि ना बुझली? कोई बात नहीं, मारना मार बदौलत तो दुनिया में की नहीं कर सके छी। हां सब कुछ कर सके छी, कि से हमर छै तोहर नहीं छौ, बुझली ना? लेकिन जब एक कोई औरत के जगह पर पहुंचबी ना तब समझ में तो पति के दर्द की चीज हो। हां हां जो ना तोरा बड़ा दर्द हो तो घर के सारा काम काज करी पड़ल छै, हम नहीं करबो। हे भगवान, क्या नसीब हमर तू लिखला। एक तो शादी ब्याह नहीं हुई चले हमर, और कितने दिन के बाद शादी हो गया। पति के प्यार नसीब में नहीं है हमरा। आज नजर के सामने हर कुछ देख रहा छी और चुपचाप दिल पर पत्थर रख के सह रहल छी। भगवान उठा ले हमरा, उठा ले प्रभु, आपने बर्दाश्त होता आपने से एक औरत धन दौलत हर चीज छिना जाए छै तो सह सके छै, लेकिन अगर ओकर पति छिना छै कभी नहीं बर्दाश्त करे छै प्रभु, कभी नहीं बर्दाश्त करे छै। उठा ले तू हमरा। कोई बात नहीं, कहावत में छै ना, एक औरत एहन होइ छै कि दुनिया के हर दर्द सहै छै। हम उहे औरत छी, भले हमर पति जीता जागता हमरा प्यार करे या नहीं करे, कम से कम पति के सामने रह ओकर शकल सूरत तऽ देखै छी, जी लेबै, जी लेबै ओकरा देख देख कऽ। लेकिन ए छुछनरिया के एकरा सबक जरूर सिखेबै कि नहीं, कि छोड़बै नहीं। डार्लिंग जानू यार गेलियो। बाप रे बाप, कितनी देर से यहाँ निकले छी। चिड़िया के बैसू ना नीचा में गंदा लगता बैसू। आइयो। हां कहियो ना। एगो बात बताओ, अहाँ कतऽ चल गेल छलियै? हम अहाँ के लेल मोबाइल लियल खरीद के। बाप रे, लइका मोबाइल ल के। हां हमरा कते मानै छियै ना। सुनू ना। हां आरो किछु नहीं आनलियै हमरा ले खाय वाला? कथी खाबे अहाँ? हां हमरा बहुत दिन से ना। अरे आजकल मोबाइल के जमाना छै, ऑर्डर क दे छै, हम बोलाओ ना कथी खाब खाली। सुनू ना, हमरा बहुत दिन से ना पिज्जा खाय के बहुते मन करे। पिज्जा? हां एक मिनट, हम अब ये पिज्जा ऑर्डर क दे छी, टेंशन नहीं लिया। हां अरे अहाँ ला त हमर जान हाजिरे जान। सुनू ना त पिज्जा ऑर्डर कइए रहल छै ना, एक बढ़िया वाला साड़ी ऑर्डर कर देबै, साड़ी बड पुरान भ गेलै। साड़ी कते वाला? 10,000 वाला? हां चलते चलते 10,000। हम अहाँ के लेल ऑनलाइन साड़ी। हां कौन कौन सा? अरे वो जे नेट वाला साड़ी जे छले, नेट वाला हमरा दिखा दिया ना, हमरा पसंद होते तखन ना। हम ई वाला साड़ी बुक क देली अहाँ के। ई वाला साड़ी अपना पसंद से बुक क देली। हां टेंशन नहीं लिया ना, हम बुक क देली अपना पसंद से। सुन ना, हां पिज्जा बुक क देलिए, पिज्जो बुक क देलिए, आधा घंटा में चले ते। सुनू ना हे इनिया ना अहाँ के बहुते ढील भ गेल, हम ढील हेर दै छी अहाँ के। इनिया ना हम ने ढील हेराबै छी, अहाँ एते थकल मरल त हमरे ही हेर दू ना कनका त। हे भगवान, मतलब अहाँ के हम ढील हेरबै त लोग देखते त की कहते हमरा। हे हां कहू ना, रात के जे अहाँ सुतल रहै छी त अहाँ वाला ढील हमरा माथा में घुस जाय आकन। ल हम अहाँ के ढील हेर दै छी। हमरा ढील हो गेलै? हां बड़कर कर ढील हो गेल हन, काटत रहे हमरा। त हम अहाँ के काटे त अहाँ हमरा हेर दू ना। बाप रे बाप, अहाँ कते सुंदर बाल ये, मगर एहि में लीक सब बहुते आ कैला ने धोइ छियै? धोइ नै छै कोनो की, अहाँ त एहन बात कोइ जगह में धोइ नै करै छै। सुनू ना, हां कहू ना, ये नीक लागत एगो शैम्पू ऑर्डर क देबै बुझलियै ने, त दुकान से साँझ में हमरा आनि देबै एगो शैम्पू। शैम्पू? हां नाम बताओ ना कौन शैम्पू? ये अभी आई कल ना चले है डव शैम्पू। डव? हां ए हमर कनिया डव से नहेते ना। हां तोरा त ढीलो रहते त नीके लागत, लेकिन हम त सब दिन के खराब छी ना। टिकला बैठ गेलै ये हमरा के बता, हम त बुझलिए है हम दुनु प्यार करै छी त तोरा जलन होय हो जे तू चल एले हन। जलन त हमरा ओहे दिन से होय छै जे दिन से हमरा जिंदगी में आगि लगे के हन औरत हेतै कि अपना नजर के सामने हम देखैत रहते और सहैत रहते। फिर आ गेलै दूगो प्यार करे के वाला आदमी के बीच में बैठ एते हमरा डर जते बाजे छै तैयो का सर कोनो फर्क नै पड़े। कहला हम चुप रहू, तू चुप रह, तू बात हम चुप रहिया, तू चुपचाप रह। हमर कन्या के ना हमर कन्या के एक लफ्ज नहीं तू बोल सकै छी, ठीक? तू चुपचाप रह। हम त चुपे छी, आज 2 साल 3 साल से चुपे छी और सिर्फ अहाँ दुनू खाली नाटक देखे छी जे कहाँ तक अहाँ दुनू जाइ छी। ई तोरा सब हम जे करल छी तोरा नाटक लग रहल छलै। हम प्यार करल से प्यार, नाटक नहीं। तोरा नाटक लगैत होतो, बाकी हमरा प्यार लग रहल है, बुझली? अहाँ ये सब करै छी, ई सारा बात हम अपना माय बाप के किया कहि दै छी? ये सारा बात हम अपना माय बाप के किया कहि दै छी? मैं बीच तोर my बाप की कर रहे तो से बता ना। किया नहीं करे रहे कथी करे? अभियो ना हमरा माय बाप के कहीं ना ई लाग रहल छै कि जो हमर जमाय अगर शादी करो लेलके ना हमरा बेटी के खुश रखने छी और अपना माय बाप के ना कभी एहसास नहीं हुआ रहल छै कि तो तोरा कथी के कमी आदमी चल रहल छी। खाए ला खाना मिलबे करे, रहे ला घर छैये छौ, पहिरे ला कपड़ा मिलते हो त आब कथी चाहिए तोरा? तोरा सब चीज मिले छौ ना, तोरा सब चीज मिले छौ ना, ओकरे तोरा जलन। कते दिन से तू पति के साथ रहली है, तू आधा घंटा ले दूर भऽ जो और आधा घंटा कम से कम हम पति के साथ रहे छे ना, लेकिन बाद तोरा से पूछबो जे तोरा दिल पर की बीते छौ। एक औरत भऽ के एक औरत के तू कदर नहीं समझ रहल छी, एक औरत के दर्द नहीं समझ रहल छी। तोरा सन सन औरत के ना भगवान जन्म में काट देलकै, समझ गेल? देख रहल छी ना आगे आगे में एहन एहन बात बाजि रहल है, अहाँ बर्दाश्त कर रहल छी। बढ़िया लागे अहाँके त नीक लागैया। और बहुत हम सह लेली अहाँके अत्याचार। अहाँ की कहऽ चाहै छी और की करऽ चाहै छी? हम इतना कहे चाहे छियौ तू हमरा नजर से दूर भऽ जाओ। ई जे हो ना तो अपन करिया मुँह हमरा ना चाहिए। हमर कन्या ई है, तू नहीं, तू हमरा नजर से दूर भऽ जाओ, बस इतना ही हम चाहे छियौ। दूर तो हम भइए जेबै, लेकिन एक चीज सुन लिअ। कथी बता? धरती पर ना जितने भी सामान छै ना, कहीं ना कहीं हर चीज के जगह छै। जे सामान के आदमी घर से निकाल के कचरा के डिब्बा में फेंक दै छै ना, ओहि सामान के खोजे छै, काश सामान रहते रहे एहि जगह पर ओकरा। सुन, तोरा जे करे के हो ना कर गन, हमरा तोरा से कोई मतलब नहीं हो, बुझ गेली? हमारा मतलब है तो सिर्फ हमर कन्या से, तोरा से नहीं, काहे कि तू हमर कोई छेबे नहीं छे। हम अहाँ के नहीं कोई छी ना, दुनिया बताए अहाँ के हम अहाँ के के छी, है ना? कियाकि अभी तक तऽ दुनिया की लागि रहल छै, घर से बाहर तक सवाल के जे फलामा दूगो बियाह केलकै तऽ दुनू के खुश रखने छी। कियाकि हमरा साथ जे कुछ भी भऽ रहल छै अभी तक चार दीवारी के अंदरे भऽ रहल छै। कोई बात नहीं, देख अपन भाषण अपने पास रखल कर, समझ लेना, ज्यादा नहीं बोला। खाना बना ली डार्लिंग? खाना कत्तो से बनेबै, देखे नहीं छी एगो के कते बजे है से। अरे यार आलतू फालतू आदमी पे ध्यान नहीं देना, ठीक? तुम खाना बनाई? नहीं, हम खाना नहीं बनेलहुँ। क्या बनाई? नहीं बनेलियै त बनेबे कत। अच्छा नहीं बनेलियै। हां नहीं ओ त बाज बाज के पूरा। अरे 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 पिज्जा वाला के फोन आ गेलै, पिज्जा वाला के ऑर्डर जे केने छलियै। हां हेलो। हां सर आइए ना। ठीक है, किसी से पूछ लीजिएगा सरोज फनी टीम का घर कहाँ है। हाँ ठीक है ठीक। अहाँ सब पिज्जा खाओ, बर्गर खाओ, जश्न मनाओ, ठीक ना? भगवान शायद हमरा इतनी दिन के सुख और शांति लिखने रहे, कोई बात नहीं। वही चित्रा से हम मर जाए। बार बार कहै छै कि तोरा हमर बोली नहीं सुन अच्छा लगे तो काहे बोलै छै तू हमरा साथे? लागत कहियो ना अच्छा लागत, लागत के बाद ना आदमी के एहसास होय छै ना। दुनिया जो तू कहीं मर जो, कट जो, हमरा ओइसे मतलब नहीं। जो भाग, मर जाओ, मर जो, मर जाओ, मर जो। कोई में नहीं आसान लागे मर जेते। चलो अपना चलो पिज्जा खाएब आप, छोड़ो। हां जाओ ना लेने आओ ना। हम पिज्जा लेने आवे जी। ठीक छै। हां जाओ।